हाँ। सुति रहलियै आँय? की कहै छै? कुरकुरे खेबै? ई रातिमे कुरकुरे लऽ के एलखिन हँ। हाँ, ई कुरकुरे बड़ टेस्टी है। जखने खेबै ने तऽ हे मुँहमे कुरकुरा जायत आ बड़ स्वाद लगै है। ताहि दुआरे अहाँ खातिर हम लेलहुँ हन खरीद कऽ। घरवाला यहाँके परदेश रहै है तऽ आखिर कोइ ख्याल करैवला चाही ना। बाबूजी, हमरा कपड़ा लत्ता भेटबे करैए, घरमे हमरा खाना भात रोटी भेटबे करैए, तऽ ई 10 बजे रातिके जे कुरकुरे आ चिप्स लऽ के अबै छथिन, हम हिनका कहने छलियै आनै लए? देखू, फेर लजा रहली हन अहाँ, लजा रहली हन। देखू, अरे जे मनमे कहै है, जेना समोसे खाके, लिट्टिए खाके, अंडाके ऑमलेटे खाके, तऽ हमरा कहू ने। बाबूजी, जहिया हमरा मन हेतै ने खायके, हम तहिया भेली अहाँके अपन सहोदरा, सहोदरा भेली हम, बेहिचक बाजू। जहिया हमरा मन होयत खायके, हिनका कहबनि तऽ हिन आनि दिहत। हमरा मन नहि करै हिन जात ने, हमरा उघी लागल है। देखियौ, एक तऽ हम एते रातिके जे है अहाँ खातिर कतऽसँ लेलियै ई पैकेट, आ से अहाँ स्वीकार नहि कऽ रहली हन। रे, हम चाहै छी कि हमर मनके मनोरथा इहो समयमे पूरा हुए। हेलो, ले लू ना, लू ना, लू ना एक खाओ फक्का। ने बाबूजी हिनी। फेन देखियौ, अरे बाबूजी किया कहै छियै? अरे बाबूजीके ओ ओहि पार छोड़ि दियौ आ पुतहुके एहि पार छोड़ि दियौ, आ बीचके जे रिश्ता चलै है से चले दियौ, बुझली? केकरो पता नहि लगतै, बुझली कि नहि? जे कहे के है हमरा कहू, कियाकि हम सहोदरा छी ना। बाबूजी, हम हिनकर पुतोह छियनि, आ गाँव घरमे जे ककरो मालूम पड़तै कि हिन ससुर भऽ के हमरा साथ एहन करै छथिन तऽ जुलुम भऽ जेतै, हमर तऽ जिन्दगीए नरक भऽ जायत। रे, हम कहाँ कहै छी कि अहाँ जे ससुरो वाला रिश्ता छोड़ि दियौ। गाँव मोहल्ला तऽ दूरके बात छै, बाप रे, माँ छथिन सुतल, हुनका जे मालूम पड़तै तऽ जुलुम भऽ जेतै। जात ने बाबूजी हिन दूरा पर। केकरो नहि चलतै पता है बात के, बुझलियै? अंदरे अंदरे यहाँ जे है नीमू के शरबत नहीं तऽ घटोरि कऽ पी जायब, बुझली? आ हमर जिनगी क्या दिन के बचल है? अरे, जब तक आदमी के पता लगतै लगतै, तबे तऽ हम चचरी पर चढ़ि कऽ श्मशान घाट चलि जाय। हिन ने चचरी पर चढ़ि के चलि जेतन टी बिदोर के। हमर तऽ पूरा जीवन अखन बाकिए यऽ, गाँव समाजमे हम की मुँह देखायब? देखू, हमर शपथ है, बुझली कि नहि, हमरा बारेमे केकरो नहि कहबै। मैं सनक हित रहत तकरो नहि अहाँ कहबै हमरा बारेमे। कहला तऽ ककरो नहि कहै छै लोक, लेकिन गलत चीज बहुत जल्दिए पता चलि जाइ छै बाबूजी सबके। नहि पता लगतै कनिया, हमरे यहाँ के बीच ई बात रहतै। संकोच नहि करू, हाथ बढ़ाउ ना। बाप रे, आयो। हाँ, की की कहै छी? की करै छियै एठना? की करै छियै? हाँ। अरे कनिया कहने छलै कि जे चटर पटर खाके मन करै है, ओकरे दुआरे ई जे है कुरकुरे लबै ला गेल छलियै। रे माय, आयो, ई 12 बजे राति कऽ कुरकुरे खायके मन होइ छै? अखनी तऽ खा कऽ कनियो सुतलै हन, आ अहाँ रहियै जे हमरा लग सुतल खा पी कऽ, तऽ कतऽ चलि गेल रहियै अहाँ? इएह लबै गेल छलियै चौक पर, बुझलियै? हम तखन से कहै छियै, गे दाइ, कतऽ ई बुढ़बा मुनसा चलि गेलै, कतऽ नहि, सौंसे दुनिया ताकि एलियै हन। इएह चालि पर हमरा पीठ चढ़ैया अहाँके। तोरा कुछ बुझाइ हौ? बेटा है परदेश, आखिर पुतहु के क्या देखरेख करतै? तऽ हम नहि छियै पुतहु के देखरेख करै लए? अहाँ हमरा किया नहि कहलियै जे कनिया के नमकीन खाय के मोन होइ छै? सब बात तू नहीं ना बुझबिही, चौक चौराहा तू जाइ छीही। हम चौक चौराहा जाइ छी? चलू एतऽ से उठू। बाप रे बाप, उठू कनिया। हाँ। कोनो दिक्कतो यऽ? नहि माय, कोई दिक्कत नहि छै। नहि ने? ना। सुतू, ए चलू। चलो। हे, एक घंटा में फेर अबै छी, बुढ़िया सुति रहतै ना तब। है आगू ने। हाँ हाँ, अबै छी। हे भगवान, ई टुनकी वाला से हम केना बचब से नहीं जान। रहलै। काल्हि खिना जे कनियाके कुरकुरे खुआबै लए गेलियै तऽ ओ नीक नहि लगलै। आइ जे है पूरा मिक्सचरके छल्ला लऽ जेबै, भऽ सकैए ओकरा पसन्द होय। आरामसँ सुतऽ दियौ। मनसा फेर उठि कऽ चलि गेलै। हमरा तऽ बुझाइ छै कोनो बात जरूर छै। कनिया, कनिया, हम आबि गेली। ओहि दिन जे अहाँ लए हम कुरकुरे लेलियै तऽ अहाँके पसन्दे नहि आयल। बाबूजी, एहन बेरी बेरी किया चलि अबै छथिन? हमरा किछु खायके होतै हिनका कहबै ने। रे, इएह ने भावके लोक प्रेम कहै है। प्रेम बुझियौ, प्रेम। अहाँ खातिर हम जे है की की नहि कऽ रहली हन, आ यहाँ हमरा प्रेमके जे है स्वीकार नहि करै छी। लिअ, देखियौ, रंग बिरंगा जे है कुरकुरे चुरमुरे आ एक नंबर मिक्सचर सेहो लेलियै हन। लू लू, खाउ खाउ खाउ। लिअ। अपने आदमी बुझियौ, बुझलियै कि नहि? संकोच कोन बात के? बाबूजी, हिनकर एको गो चाल हमरा नीक नहि लगैया। देखियौ रे, आखिर सहोदरा छी हम, बुझली कि नहि? ककरो जे मालूम पड़ि जेतै एहन एना करै छथिन तऽ हमरा आत्महत्या करैके अलावे किछु नहि बचतै हमरा जीवनमे। केकरो पते नहि लगतै, बुझली कि नहि? दुनू आदमी के बात आपसे में रहतै। हिनका पहिनहु कहने रहियनि कि गलत चीजके जल्दी ककरो पता लागि जाइ छै। छोड़ू ना, अहाँ कोन बात के रट लगेने छी? एते कान जे है दोसरा जनाना रहितै तऽ तैयार भऽ जैतै। हूँ? लू ना, खाउ ना, खाउ आ कनि हमरो खियाउ। जात नहीं नीक होइए। देखू, बात के नहि ठोकरैया, जे प्यार से लेलियै हन सेकरा ग्रहण करू। हिनकर रोज रोज के इहे इहे ड्रामा छै। रोज रोज चलि अबै छथि आ चलि के अबै छथि, रातिमे 3 फेरा 4 फेरा के अबै छथि, हमरा चैनसँ सुतऽ नहि दै छथिन। अरे, एकरे ने प्यार मोहब्बत कहै है। भरि राति अहाँ कलियाम सुतै नहि छी, बुढ़ियो लग चलि जाइ छियै, घीच कऽ लऽ जाइ है, तऽ ओतऽ भरि राति हम जे है अहीँके सपना देखै छी, कछुर काटि कऽ रहै छी, बुझली? आ तुरत एक घंटाके बाद वापस भऽ जाइ छी। मायके एकरे ने जे ई सब प्रेम कहै मालूम है। पड़तै बाबूजी तऽ जुलूम भऽ जेतै, जात नहि तऽ से। देखू, हमरे सब पता है जे ई बात केकरो यहाँ कहबै। हम नहि कहबै। बुझली? हमहूँ नहि केकरो कहबै। अंदरे अंदरे बात दुनू आदमी गोल। हम नहि कहबै बाबूजी, लेकिन ककरो ने ककरो तऽ मालूम भइए जेतै। हिन जे कऽ रहल छथि ने बाबूजी, बहुत जुलूम वाला बात छी। दोसर केकरा पता लगतै? दू आदमी के बात तेसरा के पूछतै? बुढ़िया तऽ निशो दंड भऽ कऽ सुतल है, बुझलियै? लो लो, कुरकुरे खा। अहाँ बुझबै कि जे है हमर घरवाला जे परदेशमे नहि है, बुझली? एकटा न गेल, दोसर तऽ हमर ख्याल रखै है। बाबूजी, लेकिन अनर्थ कऽ रहल छथिन, ई तऽ घोर घोर पाप छी। अहाँके मनमे की सब होइत पतिके कारण होइत होत से हम नहि जानै आ छी। रोज रोज ई सब करै छथिन, हिनका ठीक लगै छनि कहिनो? पतिके ए मनसा। फर्ज पूरा करै की अहाँ कर छी एठन? के? हाँ? की कहै छै? की करला तू एतऽ एलिहन? बे, उ ओहि दिना जे लायल रहियै कुरकुरे से कहलकै कनिया हमरा नहि पसन्द है, तऽ मिक्सचर आनि देलियै, देखिया। तऽ तोरा सब दिन कह जब 12 1 राति बजै छै तऽ तू ओकरा कुरकुरे खिबै लए आबै छी, तू मिक्सचर खिले खिबै लए आबै छी। ए मौगिया, तोरा तऽ बादमे देखू। तू चल हुनका एतऽ। चल। देख। चल एतऽ से। ये ओहन बात नहि है गे। एने आ ने तू। हम जनै छलियै ई दिन तऽ अबै वाला छै। बुझाइ छै ई बुढ़वा के पाप के गठरी फूल भऽ गेलै। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।